चेली। हाँ गुरुदेव जी। कितना मंत्र तुमको सिद्ध हुआ? एके गो। बस वो भूल गए। वो भी भूल गई। बताओ, इतने दिन से तुम मेरे पास रह रही है, मेरे साथ रह रही हो, तो मंत्र पे तो कम से कम ध्यान दिया करो। बाबा आप हम देखते रहते हैं तुमको, हमेशा हमको छोड़ देती है, छोरा सबके पीछे भागती रहती है। अरे गुरु हम है तो तू मेरे पास न रहेगी? गुरुदेव। हाँ। दरअसल बात की छै बुझलियै? अच्छा। छौड़ा यार एहन सुंदर सुंदर आबै छै ने, से मन तबियत हमरा हुए लागै छै। देखो, तें ने देखो, चलि जाइ देखो। छै ओकरा पाछू। अरे हम सुंदर नहीं है, हैं? अहाँ तऽ छी। हम हमको बॉडी बिल्डर नहीं है? देखो कितना बॉडी है, इतना बॉडी बिल्डर है, सुंदर है, स्मार्ट है, खाली मोछ खाली है, यही ना है। नहि, आ कनि अहाँ बूढ़ो सूढ़ो नहि भेलियै बा। देखो देखो, कुत्ता कह दो, कमीना कह दो, सब बात ठीक होगा, लेकिन बूढ़ कहोगे तो ये बात हमको बहुत तकलीफ होगा। अच्छा, ना कह ये बात बाबा। हमको नहीं कहो। सॉरी सॉरी सॉरी। अरे देखती हो तुम, आजकल के जमाने में जो बूढ़ पुरान रहती है, वो तो कहती है कि हम 16 ही बरस के हैं अभी तो। मेरा उम्र 24 साल हुआ है। आ बाबा, हमरा तऽ छठियारो नहि भेलै। तुमको तो अभी दूध का दांतो नहीं टूटा हुआ है। लेकिन खैर छोड़ो, दुनियादारी जाए कहीं भी, लेकिन हम तुमको बहुत चाहते हैं चेली। सच्चा में? हाँ। अच्छा। दुनिया में कोई किसी को नहीं चाहता होगा। लैला मजनू भी उतना प्यार नहीं किया होगा, हीर रांझा भी उतना प्यार नहीं किया होगा, उससे भी ज्यादा हम तुमसे प्यार करते हैं इतना। अच्छा, लेकिन बाबा, तऽ ओकरा सबके नाम तऽ इतिहास में लिखा गेलै, अहाँके तऽ अभी तक कोनो टोलो टपरा में नहीं आयल हन। तब मेरा भी तुम्हारा नाम इतिहास में लिखाएगा, बस समय कुछ लगेगा और। सच कहै छै बाबा? हाँ चेली। बाबा, तब तऽ अहाँ से हमहूँ प्यार करबै। आइ के बाद हम छोरा सबके पीछे छोड़ि देबै। एकदम। अरे छोरा सब में क्या है, तुम्हारे साथ खेल लेगा, बस छोड़ देगा, और बाबा तो तुमको हमेशा हमेशा के लिए रखेगा, तुमको चेलिन बनाकर, दासिन बना करके तुमको जिंदगी नहीं माह देगा बाबा। से तऽ छोरा सबके पीछे में नहीं पड़ो, लहक झाक पर मत जाओ। जो दिखता है वो रहता नहीं है, जो रहता है वो दिखता नहीं है। सच बाबा, सही अहाँ कहै छियै। काल्हि से ना जायब छोरा आर संगे। नहीं, तुम सिर्फ बाबा पर ध्यान दो तुम। अच्छा। देखो, मेरे नज़र में आँख में आँख डाल के देखो, मैं तुमको आँख में आँख डाल के देखूंगा। तुम हमको देखो, मैं तुमको देखूंगा। हम मुस्कुराएगा, तू भी मुस्कुराएगा। क्या तू सामने बैठा, हम देखत रह जैती। तू सामने बैठा, हम देखत रह जैती। तू मुस्कुरैबू ऐसे, अरे तू मुस्कुरैबू ऐसे, तो हम जीते जी मर जैती। तू सामने बैठ, हम देखत रह जैती। बाबा। हाँ चेली। अहाँ की कहलियै, हम मरि जैती? नहीं। अहाँ मरि जेबै तऽ गाँव के झाड़ फूक के करतै? अरे सब मैं हूँ करूँगा, तुम चिंता मत करो। सुनू ने बाबा। बोलो। अहाँ मरै से पहिले हमरा सब मंत्र सिखा दियौ। एकदम, हम तुमको सिखा देगा। अगर अचक में कहियो अहाँ मरे जेबै तऽ हमरा अयतै तऽ गाँव घर के हम सम्हार लेबै। अरे मरेंगे नहीं। हाँ? लेकिन खुदा ने खास्ते कहीं एक्सीडेंट हो गया तो मर जाएंगे, लेकिन मरेंगे नहीं। देखियौ बाबा, अहाँ सुनो ना चेली। हाँ, बोलू। हैरान हूँ मैं आपकी जुल्फों को देख कर, हैरान हूँ मैं आपकी जुल्फों को देख कर। तारीफ करना हुस्न की मर्द की है अदा, तारीफ करना हुस्न की मर्द की है अदा। अरे चेली, हम तारीफ नहीं करते हैं। तो बस हम हैरान हैं तुम्हारी जुल्फों को देखकर चेली। हाँ बाबा। मन करता है कि तेरी जुल्फों की छाँव में हमेशा ऐसे रहूं, हमेशा हमेशा के लिए तेरे आ जाओ जुल्फों ना में। बाबा, रह जाओ। पगली। हैं? तेल कम लगाया कर, मैं फिसल जाता हूँ। बाबा, तेल कहाँ लगाया था हम? अरे बाल में तुम इतना तेल लगाती हो तो कैसे मैं जुल्फों के छाँव में रहूंगा? अच्छा, कल से न लगाएंगे। नहीं लगाओगी? हाँ, कम लगाया कर तेल पगली, मैं फिसल जाता हूँ। ठीक ठीक बाबा। अरे हमको तो डर भी लग रहा है, कोई देखेगा कुटिया में, कहेगा कि बाबा चेली क्या कर रहा है। सुनिए ना बाबा। हाँ। आजकल लेकिन कोई आती नहीं ना। अरे छोड़ो ना, कोई आए चाहे नहीं आए, उससे क्या दिक्कत है? ना। बस हम तुम और कोई नहीं। हम तुम तुम एक कमरे में बंद हो और चाबी खो जाए। अरे हम तुम एक कमरे में बंद हो और चाबी खो जाए। वाह बाबा, अहाँके बड़ नीक गीत आबैया। अरे गीत पहले तो हम एकदम आँय? रसीली थे बाबा, रसीली बाबा। लेकिन बाबा सही में आप पक्का प्योर रसीली बाबा लगते हैं। एकदम ना। तुम मुझे जिस टाइप का तुम गाना सुनोगी मैं सुना दूंगा। एक और सुनाओ ना बाबा। सच में? हाँ, अभी तक कोई एगो नहीं करे छे, तब तक एगो सुनाओ। एक बात बोलूं? हाँ। हमारा तुम्हारा जो प्यार है वो हमेशा हमेशा के लिए अमर रहेगा। ठीक है बाबा, आप अगर मर भी जाइएगा ना तो हम आपसे तब तक प्यार करते रहेंगे। एकदम। हाँ। चलो, प्यार हमारा अमर रहेगा, याद करेगा जहां, तू मुमताज है मेरे ख्वाबों की, तू मेरी शाह जहां हो। आ समझे बाबा? हाँ चली। एगो टैबलेट आनि देबै तऽ साँझ में। अरे टैबलेट क्या, तुम तो जो जो बोलेगी मैं वो तुमको खिलाएगा। टैबलेट का तो तुम छोड़ो। आइसक्रीम जे दे दलिए ना वह खा लेलिए से। तुमको मैं मना किया था कि चेरी तुम आइसक्रीम नहीं खाओ, अब फिर भी तू खाने के लिए तू व्याकुल हो जाती है। फेवरेट चीज छलै ना। अच्छा चलो वो सब बात खैर छोड़ो, बस बाबा को रोमांस करने दो। हाँ बाबा चलू, आइ अपना दुनू आदमी के रोमांस से चलते। अरे तू है सोने के पानी, बीरा रगड़ ले न मानी, आ देख के देख जवानी, पैबू फटाफट निशानी। तू है सोने के पानी, बिना रगड़ ले न मानी, देख के देख जवानी, पैबू फटाफट निशानी। तऽ दऽ दियौ ने बाबा। दऽ दिया। तऽ एकदम। एकदम। चली। हाँ बाबा। चलो बताओ। बाबा कहलहुँ खाली आइ रोमांसे करबै की? तऽ आओर की करबै चली? एक तऽ आज सुबह से अहाँके मूड बनल यऽ रोमांस में। मूड की पता नहीं हम कथी देख के उठलियै। अच्छा। हाँ चली। तभी तऽ बहुत अहाँ एंजॉय कयलहुँ। सटालू सटालू बाबा के। देखियौ ये, ई तऽ बाबा के ई ए। चली बाबा में सटल छै। सटालू बाबा के खूब के सटालू। अरे चली, तुमको हम कितना बार बोले कि मेरे देह में नहीं सटा करो, कहानी सब आ गया। हाँ हाँ बताइए बताइए, मेरा लाठी कहाँ है? हाँ क्या बात है? बाबा अपने इसको पकड़ो, इसको पकड़ो। हाँ। कथी बताओ अहाँ के? क्या तकलीफ है, क्या समस्या है, बताओ बच्चा। कथी आप बताओ, अहाँ तऽ अपने भ्रष्ट छी, ना, तऽ ना, अहाँके ना, की ना। हम बताबू? अरे चल एहन गे। कोनो बात नहीं है, एहन कोनो बात नहीं आ है। सुनू ने चली बाबा, दुनू ई तऽ पति पत्नी जकाँ दुनू लवलाटिस करै छै, तऽ अहाँ कथी झाड़ फूक करबै हाँ, लोकके? से बात ना छै। सुनू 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 सुनू, मेन प्रॉब्लम की छलै जे बाबा के पसीना ज्यादा भऽ गेलै। हाँ तो पसीना पोछ रहा था। पसीना पोछला हाँ। ई गमछी छलक ना? नहि। हाथ से पोछे छलै। चलो बताओ समस्या बताओ। नहीं, नहीं, नहीं। छोड़ा बाबा, हे, सुनना बाबा रुकू ना। के। कथी रुकू? चलू। अहाँ तऽ अपने भ्रष्ट छी, हाँ। पहिले जा शुद्ध भऽ के आउ। गंगा में नहा लिअ। जाउ। रुक जाओ रुक जाओ, अरे बाबा के शरण में आए सबको कल्याण करेंगे। रुक जा, की क्या हम बात है बताओ। अहाँके शरण में आउ? अहाँके तऽ अपने देखली हम एकदम अथी सट्टी घट्टी करैत। अहाँ कथी लोक के शरण में लेबै? एहने एहने बाबा ढोंगी बाबा होइ छै, बुझलियै ने? ई एकर चेली छियै ये दीदी, एकर बहु छियै, बहु, बुझलियै हे ने? सुनू ने, एगो बात हम कहू। बात नहि बाजू। हे चुप, ये नहि बाजू। अहें सन सन बाबा के देख देख के ना जे चिकन जे बाबा रहे ओहो बदनाम भऽ जाए है, बुझलियै? अरे ऐसा कुछ भी नहीं है, हम अरे, दोनों में ऐसा ऐसा कोई ही भी है। संबंध ऐसा नहीं है। बस नहीं है बताइए तो आप कैसे- समस्या, समस्या बताइए आप लोग, क्या समस्या है? नहीं, नहीं, हम तो करनी, समस्या नहीं मंत्र बताएंगे। का उच्चारण एहन करो। एहन लोक से समस्या नहीं बतबै के या, बुझलियै ने? ई एक बात छिछोरा बताओ। बाबा से, छिछोरा वाला बाबा। सुनू ना, एहन किछु नहि छलै। हम कहलहुँ ने अहाँके, बार बार समझाबै छी हमसब, ई बाबा भेलखिन, हम चेली भेलियै हिनकर। हमसब अगर एहन काम करबै तऽ दुनिया अनर्थ भऽ जेतै। अनर्थ तऽ अहाँ कहिए देलियै हँ। सुनू ना, दुनू आदमी ऐसा नहीं कि बियाह कऽ लिअ तकर बाद ठीक रहत। अनर्थ की करबै? ऐसा अनर्थ की बाबा होइ बियाह छै? करता है, तुम बता हो गई है। बाबा बियाह नहीं करता है। बियाह नहीं हे करते। सुनू ना, फलना गांव में तो बाबा जे है ना, ओकरा 10टा बच्चा है, केना नहीं हुआ बियाह होगा करे? वो स्वार्थी होगा, लेकिन हम सन्यासी बाबा घर द्वार सन्यासी छोड़ के, बाबा। परिवार को छोड़ करके आए हैं, हम जंगल इसके में लिए- रहते हैं। इसके लिए चेली से तू तू माना कर रहे हैं, चोच में चोच मिला रहे हैं। अरे वो पसेना हाँ। पोछ रही थी, आप लोग को गलत फहमी कथी है। पसेना पोछते? हम सब तऽ सब चलिए, हुआं से आप लोग तमाशा समस्या देखै बताइए, छलियै। क्या दिक्कत है? कोनो समस्या कोनो नहि है समस्या हमरा नहीं सबके। छै। ई हम- नीक नीक लोक के एहन एहन बाबा बदनाम कऽ के राखि देतै। सब बाबा एहने छै दुनिया में, जतऽ छै बाबा लग में से सब पहिले कहू ना। एक बात बताओ, कते अब आशा लगा के आवे है बाबा लगुन, एना में तऽ विश्वासे टूट जेतै, आशा से लोग निराशा हो जेतै। हैं? अरे वो सब छोड़ो, क्या दिखाना है बताइए, क्या देखियौ तकलीफ दीदी, है? आँखि से देख लेलियै तब न, नहीं तऽ अपनो सब तऽ भ्रष्ट भऽ जैतियै। अरे एकरा क्या लागल। तकलीफ है बताओ ना यार। हमरा अहाँके देखलू ने तऽ हम अपन तकलीफ भूलि गेली। आब हमरा केओ तकलीफ नहि, हम कोई जाइ छी तकलीफ अपना नहीं घर है? नहि। हाँ, अहाँ जाओ पहिले गंगा में नहाओ ग दुनू आदमी, तब अहाँके भगतै करब बैठ कऽ। शुद्ध भऽ अरे जाउ। कुमारे में गलती त कैले बानी, बाकी एक बेर, बाकी एक बेर देखियौ गंगा नहैले बानी। तऽ एके बेर न नहेलियै? हाँ, हाँ। दोबारा नहा के आउ। तब पाप कटित हैत। गंगा में नहा लेब तऽ उ सब सिमरिया में छोड़ू ना। जाकऽ नहा लेब। समस्या बताओ ना, की समस्या आब है? हम कोनो की समस्या समस्या नहि बताउ? बतायब। कोनो समझ देखियौ बाबा, हमरो हाथ पकड़ छी छोड़ा। देखू, एना हाथ उत एकरे नहि हाथ पकड़ब पकड़तै। तऽ कहि दै छु हम। बाबा, जब हम लग में ठाढ़े छी तऽ अहाँ ओकर हाथ कथी ले धरे ले जाइ छियै? जा जा, ओकरे हाथ धरू, मुड़ी मसुर के चीनी में लगा दे। देख लेलियै श्रोता बंधु, देख लेलियै अहाँ सब, हमसब कते बाबा पर भरोसा करै छियै आ जाइ छियै ताकि हमर घरके भलाई होय, आदमीके भलाई होय। आ देखो, एहने एहने बाबा, चिकन चिकन बाबाके बुद्धिके भ्रष्ट कऽ दै छै। आब केना लोक बाबा पर विश्वास करतै? तऽ एना सुनू ना देखतै तऽ। दीदी, हाँ? एहने एहने बाबा के देख के लोक बदनाम कऽ के तऽ बाबा के लोक लग में लोग नहीं जाए है। बाबा लग में लोग छै कि नहि छै? एना ढोंगी बाबा छलै से नहि अहाँके पता छलै? सुनू ने। की? बौआ, एना जे अगर करतै तऽ बाबा पर से विश्वास लोक के उठ जेतै। उठे जेतै। बाबा रहि कऽ की करतै? ई बाबा छलै तऽ छिड़रबा बाबा छलै। चलू। छिनरा सब बाबा छिनरा नहि छै, होइ छै श्रोता बंधु, बुझलियै? आ शब्द हमसब नहि बाजि रहल छी, आ शब्द बजहु लए नहि चाहै छी। सब बाबा छिनरा नहि होइ छै, सब बाबा अच्छा होइ छै। हँ, किछु बाबा के मोन भटकि जाइ छै आ ताहिके कारण एहन बुद्धि भऽ जाइ छै। एहि लए कोइ बात नहि है, ओहो बाबाके सीख मिल गेलैए, ओहो बाबा आब ठीक भऽ जेतै। प्रणाम।